जय मिथिला। हम टिंकू झा। आइ अहाँ सबके एकटा आदमीसँ मिलबै छी। एहन आदमी, मिथिलाके बेटा, दू दू आदमी छथि, भाइ आनन्द झा सेहो देखियौ। आओर ई मिथिलाके प्रोड्यूसर बम्बईमे छथि। एगो गाना एखने निकाललथि है जे मनोरंजन झा जी गेलथि है, राम हमारे राम तुम्हारे। आ जे ई गाना लिखलथि है सेहो छथि एखन भाइ आनन्द झा। आओर दुनू गोटे देखियौ, ई मिथिलाके पकवान, एकरा कहै छै चिप्स, आओर मिथिलाके शुद्ध खाना सब ई सब खा रहल छथि, बिना तेलके, बिना मसालावला। कनि अहाँके पहिले आनन्द भाइसँ मिलबै छी।